ओहिना सब काम छोड़ि देने छै, एको रत्ती कथी लए काम पहिल करि देतै, बोरियो डालि देतै बान्हि लए कऽ से। कोनो काम नहि छै करैके, नहि दुआरि पर करतै, नहि घरमे करतै, नहि अङ्गना खड़ रहतै, कुछो नहि करतै। खाली कए कए देबै सबटा, सब बैठी कऽ खाइ लए या खेतै आ बैठल रहतै आ बैठ कऽ केहन कऽ मोबाइल चलबै छै। एको रत्ती लाज शरम तऽ हेबे ने करै छै निर्लज्जीके। हमरा तऽ तेना लगै छै कि रंग तेना पियरै छै। कथी लते चार भार बजैत रहै? कते तू पहाड़ गुंडा, हरदम हमरा बेटी पर कथी लए तू लगल रहै छ? हैं? हरदम हम काम करत करत मरैत रहै छै आ बेटी ओना हरदम मोबाइले चलबैत की रहै तऽ छै। चलबै छै तऽ की भए एको टा कहै छै जे मोबाइल मे नहि रहै लए। तू नहि रहत और नीक बात कहै छै नहि तऽ करै छलै, नहि करै छलै राजकाज उ। कहियो ना काम करै छलै, बेटी के तऽ सुकुमारि बना के राखि देलकै। बाप रे, छोड़ी पर दिन राति छोड़ी पर काम हरदम करै खटाइन छै, के लगल नहि रहै करै छै। खटाइन के छोड़ी पर लगल रहै छै दिन राति। एक रति मोबाइल लए कऽ बैठे छै, केकरा एकदम से काट करऽ लगै छै, रुइया ठाढ़ भए जाइ छै सुनि कऽ। जे जे मोबाइल चलबै छै ओते एकरा दोसर काम छै ने करे लगना में। एक रति तोही कए लेलक तऽ की भए गेलै? तोहर घटि घटि गेल देह घटलक? कथी ने घटतै? काम करलो से देह नहि घटै छै कखनो, देह घटि जाइ छै। बाप, छोड़ी के देह में दम नहि छै, एकर केहन दशा लगै छै जे लगबे करै। बाप रे, देह में दम नहि छै, सुखा गेल छै। कथी भए गेल छै? सब कोनो मजा कहै छै जे भौजाइ भौजाइए रहै छै हरदम। हँ, भौजाइए रहै छै। हँ, ओहो तऽ देखा दै छै ने, ओ तऽ कहियो देखा गेल रहतै। बड़ नीक लागै छै खुशी। एकरा फिर कते वास करै हमरा छै। जे हेबे करतै। ये यहाँ से बात नहीं है, हाँ कभी हाथ मोबाइल नहीं आता यार। कथी लए नहि हेतै? चले चल, चलबैत रहै छै एकरा हरदम। दिक्कत ओहिना बजै छै, बजत ही। भाषण करै छै। देखिए मार सब बैठिए खेबै, हमहूँ कथी लए काम करबै? हमहूँ नहि करबै, हमहूँ छोड़ि दै छियै। तोरा करऽ पड़तौ, तोरा बाप कथी लए करबै से हम? कथी नहि? नहि करबै काम ताम। कथी हमर बाप माय देबै छै घरे लए मरल जेबै। मम्मी मार खा दो। कथी मार के अहाँके छोड़ि देब हमे? मैं ये तऽ पार्टीशन लए कऽ उठे जाओ। दुनू माय बेटी मिल गेल छै, एकटा काम करे मन हेबे ने करत, हरदम मोबाइल के चलबैत रहै छै। खटाइन के लागि गेल छै हमरा रुपैआ। नहि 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 जेतै, छोड़ि दे। आ चुप रहो। कथी लए चुप रहबै? ये चुप चुप कहत रही। ये एना सुन के कथी लए चुप रहबै? हम किछो नहि कहबै, एने होइ छै। छौड़िये एकरा मन ठीक करतै, छौड़िये मन ठीक करतै। माय से कथी नहि लड़ब अहाँ? कथी से लड़ै छी? लाज नहीं हम अपन हमरा लाज कथी लाज हेतै से? हमरा कथी लाज हेतै हमरा? तुम के भी लगा। छौड़िये कथी नहि बिगड़तै? के करतै? के हम छियै एकटा बात सही छै, हम तऽ एगे, एने केकरा कहै छै? भाषण करै छी। की चीज है? जान छी। एगे, सुनै एगे, छै ने? एने सुन न गे, एकरा समझ न गे। कथी समझा दे रे? एगे, जते तोहर पुतोह सहै छौ ने माय, ओते चढ़िए जाइ छै। लगे बे दूध ना खाती आवाज केना ना करे छो देखो पहला। तोहर के बजा देबी हमरा के? बजा देबी। ए छोड़ी के ससुरा बसा देबी तोहर के? की हेतै? 4 दिन रहले जीरे की छै काम रोजगार, सास ससुर, माय बाप, संस्कार एकरा सिखबै छै? कते संस्कार घर के छै देखी तऽ पहिले। एते बात सहित में काम करै छौ। हां, ते द्वारा नहीं मैया के। सब दिन ओकरा ससुरा में तोही जबी काम करे ला नौनी लगा देबी का? हाँ। नौड़ी नहीं लगा देबो दू चार। बुझ ज्ञान नहीं छौ, हमरे घर में रहते सब दिन। ना तो बस संस्कार वाली छल दोनों पर दोनों मादी। देखे वएह टिप टॉप कहै छी कि कथी कहै छी, वएह से दिन गुजर जता। हां। सब दिन जवानी तोरे छौ कि और ककरो रह? काम करते न हमर ना था असल में काम न कर छल ना आये भौजी लड़ काम कर आदत ना के कर छल। ये सुन ले पहले, छोड़ी के देख ले, तू बिगड़ देने छी। हमरा ना कमा चढ़ले आबै छै ने हमर बहुरिया के। रह देतै से हमरा रह देतै। सब दोनों ने गाली दो। देखे तोही कह तऽ सब धर्म से ई छोड़ी कहियो टांग में तेल अखनी तक लगेना तो ई बिना लगेना कहियो सुतै छ? एकरा आदत नहीं छै, लक्षणे नहि छै। ई एकरा संस्कारे ने तू सिखबै छी। वएह तखन तू बिगड़ के नाश कर लिया छोड़ी का। कहाँ के खच्चर ना था कहाँ? एकटा मोबाइल कीन के दे, बड़का लैपटॉप कीन के देबै आके चलबै। धागे जो तोरा जहाँ मन जो से हाँ करिया सब में वहाँ में आवाज तोरा ससुरा में काम छोड़ दियो, नहीं मुंह लगाओ। ऐ सब के कहे वाला नहीं छै। कहै छै कि मनुष्य कहाँ कहै छै पाछू से, कहै छै गाय कहाँ कहै छै आगू से, से बात नहीं बुझै छियै हम। अहाँ जखन जाइतियै तऽ हमरा कते मारितियै, मारि कऽ सुता देने रहियै। हां, चुप दू बार बदल हुआ या। तोर के की कहबो गे, ई बुढ़िया के तब तब हम कुछ नहीं कहै छियै। नहीं तऽ एक झापड़ एक कान के जड़ में पड़ि जेतियो ने तऽ तू दोहरा के कहियो मोबाइल में भीड़ मारबो में भौजी लता हमरा क्या ना मारबो? खराब खातिर मारै छियै गा। हां, दिन मलार दुलार कर मारबो। यहाँ जे काम नहीं पकड़ै छी एकोटा, सब दिना हम दुरागमन है तो तू ससुरा जेबी कि हमर कपार तू खेबी के? तो ससुरा ने बस उतै ना रहबै। तहिना हीरो पानी केना फोड़बी, ताहि में ससुरा बस जेबी? तो ससुरा बस बस में तो अभी हम हमर ना डर अखने भौजी से काम ना करता। वो दर्द चलै छौ अंगना में कर मतलब। भौजी मारै छल हमरा। हम तो चुप तब तब ई नहि ने सोचै छी गा, 4 दिना खातिर ये छियै अखनी घर में। आराम से हम भौजी के कथी हाथ हाथ लगा देबै नाम लेते हमरो। हां, हरदम त काम करते जे खाली के लागले छोड़ दे, छोड़ दे। ले दे तू चला मोबाइल चला। तोरा नहीं कहो सकबो गोर लागे चुके मरे जो से। तोरा से हम नहीं सकबो, भगवानो नहीं सकतो तोरा से। हां त कहे भौजी कथी भेलै छै? चलन ओतऽ देखियौ पहलवानी भिड़ल छै, लड़वा पहलवानी भिड़ल छै। एकटा कनिया जे क्या कान में चलल के तोहर बेटी से 2 दिन खातिर गेला ना। हां। से एकदम से खिचमा खिच कर से लोग गड़ा में लगल जाय देखै। ए उछल तोरा कपड़ा पर चढ़े। शरम नहीं। ए अगर शरम नहीं कहा सकबो तोरा शरम नहीं तो से तू कह। ए ए चुप मुंह बंद कर। तोरा से के सकतो दागे बाप ना तोरा देखबो ना गाड़ी लगा के दे। चुप ना। की भेलो? देखो ना। कथी भेलो? नहीं कहा सकबो बाबू गोर लगे छियो। बेटी तोरे टा छौ गाम में की और समाज में छै ककरो? बहुतो छै। की भेलो? ककरो बेटी एना मुठ भीरव करे छै भौजाई संग में। कथी ले करे छै? एकटा काम करे खातिर भास ना धए लेलको झोटा एलिए तऽ आब मारि बराबर भए गेल। तोही बुझै छी झोटा ओकरा खोखरै छलै बान्है छलै कि झोटा पकड़ने। तू नहि सुधरा देबी। तू एकरा बिगाड़ के नाश कए देली। संस्कारी नहीं बनवा सकबी तू, बुझ गेलियो तोहर एक बात। ना टिकटॉक देखो छले ना मम्मी का वही खातिर देखना है तो कोई टिकटॉक कोन कभी ए पाबनि त्योहार में सब दिन हमरा दिना लड़ाई मार दुईटा ने चारिटा एकटा बेटा। पहले पूछे तो मां हम पहले की करे हम मुंह बैठ के मोबाइल ने चलबै छले। ए तू करिए मास्टर नहीं छी हम ए जे ना नहीं बजियो हमें यहाँ कुछो न बजियो कोई न छियै एहि सबके। एहि सबके जे छियै से वएह छियै। की भेलै गे खातिर खातिर तू सुना कहै छै बाबू हम बैठ के मोबाइल चलबै बुझला। पहले कनिक ला मोबाइल चल काम तो करते रहै छियै। तो बाप देखले छौ मोबाइल? हैया देखै छ ना, हैया देखै छ ना, हैया। तो भाई भला मोबाइल काम करे ले राम न छौ अभी तो देखै ले आयल छियै। त काम करे ला एहिमे देखै छ ना। तो आ नहीं सकै छ हिसिया बन। नहीं हमरा ओतऽ नहि भिड़बो। हमरा ओतऽ नहि कहबो कुछ नहीं तोहर बेटी तू जा। हमे मारबै की कहतै लोग टोल पर जमाई बेटी हम समझाइयो नहि सकै छी, समझा नहि सकै छी। समझा दो ना और। तो चुप रह। तू चुप रही कि नहीं? ये मन है ये ये की कहै चलियो ओकरा के? हम तो काम करे ना बुझल ना जोन कहलियो हम। अब बुझै छौ। ए चुप ने तू रे बड़ बाजै जा। एकरा की अपन बोलाइए रे समाज में ककरो बेटी जी कोई हमर बेटी जी तू नाम लेते लोग के फलना के बेटी ये से काम कर न गे। नीके कहै छौ ले अपन कर लड़ै छौ लाज लगबै छौ। कना के भौजाई से जाइ छी तू मुठ भीराव करे बढ़िया कर छी दाइ के कते दसना के बेटी छियै बढ़िया करे छी। हे चुप तोरा केने से कुछो नहीं बिगड़ते। सुधार के तू देखा ना एको देख कहै छौ हँ के बाबू गलती भेलै हमरा साफ करबै काम। ठीक छै बाबू। नहीं पैर पकड़ के गलती भेल। ले पकड़ ले पकड़बा। भौजी देख के ले ले पकड़ ले लाख नहीं कते कठिन लगै छौ लिबै। ले पकड़ ना। ए नहीं लगै। हरोज मास के तान नै रह। कहाँ ले जाऊ मास ले भेलो बढ़िया से रह। हमरा परिवार छोड़ दियो जाओ जाओ तू अपन काम कर। लड़ाई नहीं होइ छै जा हे पाबनि त्योहार छठि दीपावली हे जे हाथ घूट नहीं कर। ए कहू अगला देख हे नीक से लड़ाई झगड़ न करे। देखै छै नहीं करतै यार। समाज में हमर नाम कते डबल छै से बुझै छी तू। परिवार में लड़ाई कर।